नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइन से। गेरको नहा गेल बालक के नदी में डूबला से मृत्यु, बालक भारतक बिहार के रहल। धमसा खुर्था में अंशबंडा विवाद उग्र रूप लेलक, अपने भैया के बांध कर पीट पाट कर औंठा छाप कराओल गेल। धमसा के बटेश्वर में बीपी विचार समाज के भेला संपन्न, बीपी के विचार में चल पड़त वक्ता सभक जोर। पार्टी वरीयता में अन्याय भेल, नेकपाक वरिष्ठ नेता खलनालक आरोप, पार्टी भीतर न्याय के लेल संघर्ष जारी राखब कथन। आ स्पेन में सांचेज बनला इतिहास के पहिल नास्तिक प्रधानमंत्री, बिना बाइबल के शपथ ग्रहण केलनि। अब समाचार विस्तार से। गेरुका मेला में नहा रहल अवस्था में डूबि कऽ एक गोटे किशोर के मृत्यु भेल अछि। महोत्तरी के एकडारा गांवपालिका वडा नंबर 6 आ महोत्तरी गांवपालिका वडा नंबर 3 के बीच में रहल 4 नदी के संगम स्थल में पहिल बेर लगायल गेल गेरुका मेला में नहा रहल अवस्था में डूबि कऽ एक गोटे किशोर के मृत्यु भेल अछि। मृतक किशोर भारत बिहार के दुर्गापट्टी घर रहल सुनील मिश्र के 15 वर्षीय बेटा लव कुमार मिश्र रहल महोत्तरी गांवपालिका सैटंक ठकुरी बतौने छथि। उक्त मेला में नहा के क्रम में अचानक नदी में छलांग मारलाक बाद बाढ़ के समय नदी भीतर बनायल गेल खदिया में खसला से मृत्यु भेल अवस्था आयल प्रत्यक्षदर्शी सब बतौने छथि। एहि के पश्चात उपचार के लेल जिला अस्पताल महोत्तरी पठेलाक बाद अस्पताल मिश्र के मृत घोषित केने पुलिस बतौने अछि। मृतक किशोर विगत स अपन मामा गांव महोत्तरी गांवपालिका वडा नंबर 3 मरई में रहैत आबि रहल छल। 3 साल के अंतराल में पड़यवला मलेमास में लागयवला गेरुका मेला में प्रत्येक रवि आ मंगल का नहावला सभक भीड़ लागल करैत अछि। धमसा में अपने भैया के बांध कर पीट पाट कर कागज में जबरदस्ती औठा छाप करौने घटना सार्वजनिक भेल अछि। जनकपुर महानगरपालिका वडा नंबर 21 कुर्था रहनिहार राम एकवाल मंडल, राम केवल मंडल आ हुनकर बेटा सब संतोष मंडल, मनीष मंडल, ओमकार मंडल, रवि मंडल आ आनंद मंडल पीट पाट केने ओ सब अपने काका शिवजी मंडल आ काकी शांति देवी मंडल तथा भौजी अमृता देवी मंडल के निर्घात पीटपाट कऽ जबरदस्ती औंठा छाप करौने छथि। अंशबंडा संबंधी विवाद संबंधी ओ तीनू गोटे गंभीर घायल भेल छथि। ओ सब उपचार हुनकर सबके उपचार जनकपुर अंचल अस्पताल में भऽ रहल अछि। घायल में से शिवजी मंडल आ कन्या शांति देवी के गंभीर चोटपटक लागल अछि। गंभीर घायल भेल शिवजी आ हुनकर भाई सब राम इकबाल आ राम केवल बीच बहुते पहिले अंशबंडा संबंधी विवाद भेल छल। बाद में शिवजी मुद्दा जीत कर भोग चलन करैत आबि रहल जगह ओ सब जबरदस्ती अपने सबके नाम में कर दबाव दैत आबि रहल छलथि। शिवजी हुनकर सबके बात नहीं मानलाक बाद शनि दिन हुनकर पूरे परिवार मिलकर शिवजी के घर में जा जबरदस्ती घर से निकाल कर हुनका लगायत हुनकर कन्या पुतोह के पीट पाट कऽ जबरदस्ती औंठा छाप लगबौने शिवजी के बेटा अनिल मंडल आरोप लगौने छथि। माय के जबरदस्ती घर से उठा कर है ना, पूरा पैसा उठा कर लगली पकड़ कर है ना, लऽ जाकर आँखि सब झाँपि कऽ है ना, जफा भाभी मरलक घिसिया कऽ भीतर घर में लऽ गेलियै। घर में लऽ जाके 3 बेर मरलकै, मारि के फेर ओहिठाम राखि कऽ बालू उलू देह पर छीट छाटि कऽ ईंट मुता कऽ कऽ है ना फेंक देलकै। आ दोसर जे हमर जे वाइफ छलै भीतर छलैया हुनका पर चोट केलकै, तऽ खिड़की जाल धोखा सब तोड़ि देने छै, छत पर ईंटा पत्थर सब फेंकने है ना। हमर गेट खिड़की सब तोड़ने के गेट सब कुहर को के दबिया लगे मारने है, सब निशान सही है। ओ सब नेपाली कांग्रेस आ राजपाक स्थानीय नेता लगायतक लेखन दास के सहयोग केने आरोप सेहो लगौने छथि। कांग्रेस के राजाराम मंडल, महेंद्र महतो, उमेश यादव, राज नारायण शाह आ राजपाक परमेश्वर शाह लगायतक लेखन दास उपेंद्र शाह सेहो संलग्नता में अपन बाबू के निर्घात पीट पाट कर जबरदस्ती औंठा छाप करायल गेल पीड़ित अनिलक आरोप छनि। हुनकर सबके दोषी के पकड़ कर कार्यवाही आगू बढ़ाबा आ पुलिस प्रशासन संग ई काम के जोर देबा अनुरोध रहल छनि। धमसा के बटेश्वर गांवपालिका में बीपी विचार राष्ट्रीय समाज के प्रथम भेला संपन्न भेल। समाज के धनुषा जिला सदस्य राममणि कुशवाहा के अध्यक्षता में तथा जनकपुर उपमहानगरपालिका पूर्व मेयर तथा नेपाली कांग्रेसक नेता बजरंग प्रसाद शाह के प्रमुख आतिथ्य में सभा संपन्न भेल अछि। सभा में विशिष्ट अतिथि के रूप में समाज के धनुषा जिला सभापति सुरेश कोइराला रहल छलथि। शनि दिन संपन्न सभा से नीरज कार्की के सभापतित्व में बीपी विचार राष्ट्रीय समाज के सदस्य बटेश्वर गाउँपालिका समिति गठन केलक अछि। सभा के उद्घाटन करैत प्रमुख अतिथि पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह बीपी के विचार नेपाली कांग्रेस के आत्मा रहल बतौलनि। पार्टी बीपी के विचार से विचलित भेलाक कारण कमजोर भेल विचार व्यक्त केने छलथि। शाह अखन सेहो पार्टी भीतर स्वार्थ के राजनीति छोड़कर बीपी के विचार में आगू बढ़ कांग्रेस के मजबूत पार्टी के संग देवा देश आ जनता समृद्ध हैत विश्वास व्यक्त केलनि। तहिना सभा के विशिष्ट अतिथि एवं समाज के धनुषा जिला सभापति सुरेश कोइराला समाज उत्थान के एकमात्र विकल्प बीपी के विचार भेल बतौने छलथि। बीपी के विचार बिना कांग्रेस आ देश के कल्याण नहीं हैत बताबैत कोइराला बीपी के विचार के सबके आत्मसात करऽ पड़त में जोर देने छलथि। कोइराला बीपी विचार राष्ट्रीय समाज के तरफ से पार्टी भीतर के विकृति हटावा आ पार्टी भीतर के द्वंद अंत क एक भ क लागि क सफल बनावा आ कोनो कसर एमे बाँकी नहि रखबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में नेपाल शिक्षक संघ के विजय चौधरी, गंगा प्रसाद महतो, नेवी संघ के राकेश दास, बटेश्वर गाउँपालिका वडा नंबर 1 के अध्यक्ष शैलेन्द्र महतो आ वडा नंबर 5 के अध्यक्ष शिवकरण यादव सेहो अपन अपन मंतव्य व्यक्त केने छलथि। नेकपाक वरिष्ठ नेता तथा पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल पार्टी वरीयता में अन्याय भेल बतौने छथि। चीनिया कम्युनिस्ट पार्टी योजना केने मार्क्स के 200 वर्षक शतवार्षिकी कार्यक्रम में सहभागी भ क आयल ओ त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संवाददाता सब संग बातचीत करैत वरीयता में अपना सबके नीचा क क अन्याय केने उपराग जनौने छथि। ओ अपने पार्टी भितरे न्याय के लेल संघर्ष करब सेहो बतौने छथि। पार्टीमा मेरो वरीयताको सन्दर्भमा अन्याय भएको छ। मैले त्यो अन्यायको विरुद्ध पार्टीभित्रै आफ्नो भिन्न मत राखेको छु। म पार्टीभित्र नै सङ्घर्ष गर्छु। त्यसबारेमा न्याय पाउनका निम्ति म आफ्नो लडाइँलाई जारी राख्छु। तर अब बाहिर फेर भन्ने कुराहरू र बाहिर फेर आउने कुराहरू चाहिँ म गर्दिनँ। पार्टीलाई एकजुट बनाउने, पार्टीलाई दह्रो बनाउने, पार्टीलाई अझ सुदृढ गर्ने काममा मेरो आफ्नो योगदान रहनेछ। म कम्युनिस्ट आन्दोलनमा लागेदेखि नै नेपालको कम्युनिस्ट आन्दोलनलाई एकीकृत गर्नुको लागि लगातार सङ्घर्ष गर्दै आएको छु र धेरै कम्युनिस्ट समूहहरू एकताबद्ध बनाउने काममा म आफैले नेतृत्व समेत गरेको छु। त्यसकारणले मेरो इतिहासको बारेमा कसैले तलमाथि पार्नुपर्ने आवश्यकता छैन। मेरो इतिहास खुला किताब जस्तै छ। नेता खनाल कम्युनिस्ट आंदोलन में लगलाक बाद लगातार कम्युनिस्ट पार्टी सभक एकताक लेल संघर्ष करैत रहल कारण इतिहास के केओ नीचा ऊपर करल जबाक अवस्था नहीं रहल आ खुला किताब जका रहल सेहो स्पष्ट केलनि। चीनक कंतुंग प्रांत के सेंजिंग में भेल कार्यक्रम में चीनिया कम्युनिस्ट पार्टी के विदेश विभाग के निमंत्रणा में नेता खनाल चीन गेल छलथि। कार्यक्रम में विश्व के 160 से बेसी कम्युनिस्ट पार्टी सभक सहभागिता छल। तत्कालीन नेकपा एमाले आ नेकपा माओवादी केंद्र मिलकर देश में एकेटा कम्युनिस्ट पार्टी बनल अछि। दोनों पार्टी के केंद्रीय अध्यक्ष एवं नेता सब एके पार्टी के सहयात्री के रूप में विभिन्न सभा आ मंच सब पर सहभागी सेहो होबय लागल छथि। मुदा धनुषा में दोनों पार्टी के नेता सब अखन धरि एकोटा कार्यक्रम में एक जगह में नहीं देखायल छथि। एक रिपोर्ट। केपी शर्मा ओली नेतृत्वक तत्कालीन नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले आ पुष्पकमल दाहाल नेतृत्वक तत्कालीन नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्र बीचके एकता काठमाडौँमे मात्रै केन्द्रित भेल देखयमे अबैत अछि। काठमाडौँमे एकैटा पार्टीके नेता सभक हैसियतमे एकैटा मंच आ एकैटा बैनरमे दुनू पार्टीक अध्यक्षसँ केन्द्रीय नेता लोकनि सभा आ सम्मेलनमे सहभागी भऽ रहल रहितो जिला स्तरमे ओहन कोनो वातावरण आ दृश्य तेना उत्साह नहि देखल जा रहल अछि। धनुषा जिलामे एकताक संदेश देव दुनू पार्टीक नेता नेपाल कम्युनिस्ट पार्टी के एकैटा बैनर आ मंचमे एखन धरि औपचारिक रूपमे कोनो समेत कार्यक्रममे उपस्थित नहि भेल देखयमे अबैत अछि। कोनो या जिला स्तर के अधिकारे नहीं तो औपचारिक रूप में कोनो कार्यक्रम करे के तो बातें नहीं। हाँ, रह गेलै कि अपने के जे रूप से अपने सब देखा चाहे है, जे रूप से पब्लिक देखा चाहे कि दुनू पार्टी एके भऽ कऽ निकललै रोड में, से कनि अखनी बुझा रहलै दिक्कत, लेकिन ओहो हमरा सबके निकलके तैयारी में छी। जबसम्म हाम्रो चाहिँ समायोजन जिल्लागत हिसाबमा चाहिँ समायोजन बैठक हुँदैन तबसम्म त यो सामान्य अब बाहिरबाट हेर्दाखेरि चाहिँ उत्साह नरहेको हो कि साँच्चीकै एकता नचाहेको हो कि भन्ने भाव हो। तर जिल्ला नेता सभक अनुसार एकताक संदेश देव कोनो पहल कदमी एखन धरि केओ नहि देखा रहल अछि। भावनात्मक रूप में एक भेल महसूस केने रहितो जनता के देखाव आ समाज में ऊर्जा प्रदान कर समेत एखन धरि नहि सकल जा रहल आ देरी भ रहल समेत ओ सब स्वीकार करै छथि। बुझले है सब आदमी के एकर हेड क्वार्टर बनि गेलै, केंद्र कमिटी बनि गेलै, थाई कमिटी बनि गेलै और सब प्रदेश में जिला कमिटी सब निर्माण करऽके लागि जे ऊपरेसँ अहाँके कमिटी चयन भऽ गेलै। जेना धनुषामे अथी 2 नम्बर प्रदेशके लागि सत्यनारायण मण्डल, विश्वनाथ शाह, नागेन्द्र चौधरी आ प्रभु शाही 4 आदमीके पार्टीके तरफसँ जिम्मेवारी देलकैए जे यह अहाँके आंतरिक संगठन व्यवस्थापनके जिम्मा देलकै। तऽ एहि सन्दर्भमे 7 जिलाके या 8 जिला है, 8 जिलाके जिला कमिटी केना कऽ बनायल जाय ओ सब अध्ययन कऽ रहल है। तकर बाद जिला कमिटी बनतै, तकर बाद निर्वाचन प्रतिनिधि सभा निर्वाचन क्षेत्र कमिटी बनतै, प्रदेश सभा निर्वाचन क्षेत्र कमिटी बनतै, स्थानीय तह स्तरीय कमिटी बनतै, वार्ड स्तरीय कमिटी बनतै आ तकर बाद ओहो अहाँके घुलमिल भऽ जेतै। केंद्रीय नेता सब एकताक प्रदर्शन काठमांडू आ केंद्रीय स्तर में करब व्यस्त रहल आ जिला स्तर में कोनो समेत ठोस योजना आ मार्ग निर्देशन नहीं केला से एखन धरि नहीं होबऽ सकल आ देरी भऽ रहल धारणा रखने अछि। कि भीतरी भाव से हम सब एक भऽ गेली से कहली कि भीतरी भाव से जे जे पार्टी में लागल छी, जे वर्ग में लागल छी, जे वर्ग के नेतृत्व करै छी, जे सैद्धांतिक में लागल छी, से भीतरी भाव से एक भऽ गेल छी। कि मेजोरिटी पक्ष जे छै ने, जे मेजोरिटी पक्ष में अहाँ कहियो काल देखा पड़क चाही जे लीडर एक भऽ गेलै, कार्यकर्ता एक भऽ गेलै, से अहाँ के रूप में नहीं आबि रहल, लेकिन हमसब धीरे धीरे ओहो रूप में चलि एतै। किछु दिन के बाद में 1 से 2 गो बैसक सब जखन जिला में हेतै ने तऽ ओ सब हमरा सबके अगाड़ी चलि एतै पर्दा पर। की तत्कालीन माओवादी केंद्र के पूर्व सांसद प्रतीक्षा तिवारी केंद्र में नेता सब सहमति क लेला के बाद देशे भरि में दूटा पार्टी बीच एकता भेल कहल गेल रहितो व्यवहार में एखनो बहुतो चुनौती सब रहल धारणा रखै छथि। वास्तवमा जसरी हाम्रो पार्टी केन्द्रमा भव्यताका साथ सफल भयो, एकता कार्यक्रम जसरी जुन रूपमा घोषणा गर्यो त्यसले हामीमा अत्यन्तै ऊर्जा उत्पन्न भएको छ, हामी उत्साह छौँ। र जिल्लाको जहाँसम्म सन्दर्भ छ, जिल्लाको विषय छ, जिल्लामा हामीले चाहिँ एउटा चाहिँ अनौपचारिक हिसाबले कार्यक्रमहरूमा हामी सँगै रहने, कुराकानी हुने, एक आपसमा चाहिँ कुराकानी आदान प्रदान हुने, कार्यक्रममा चाहिँ एकअर्कामा सहयोग सँगै रहने भइरहेको छ। र औपचारिक रूपमा अहिले जिल्ला चाहिँ हाम्रो समायोजन भएको छैन जसरी केन्द्रमा भयो र त्यसरी चाहिँ जिल्लामा दुईटा पार्टी, हिजोको चाहिँ नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले, हिजोको नेकपा माओवादी केन्द्र चाहिँ एकता भएको छैन। यद्यपि केंद्र में जेना जल्दबाजी में समायोजन भेल जिला में ओहन अवस्था नहीं रहल आ कठिन होबाक हुनका सबके कहब छलनि। नेतृत्व पदीय भागवंडा कार्यालय व्यवस्थापन सहितक समायोजन के लेल कोनो पहल एखन धरि नहि कयल गेला से बहुते चुनौती सब रहल आ एखने किछु कह नहि सकबाक हुनका सबके कहब छलनि। वातावरण बनाबऽ के लेल कोनो तैयारी आ पहल समेत नहीं भेला से जनता में व्यापक आशंका एखनो कायम रहल हुनका सबके उपराग छलनि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। अब समाचार में किस देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद नेपाल प्रजापति संघ धनुषा नया कार्य समिति के चयन। महोत्तरीक बिघी नदी में आबय वाला दूषित पानी नियंत्रणक लेल सदन में आवाज उठाबऽ प्रदेश सभा सदस्य सुरीता शाहक प्रतिबद्धता। आ स्पेन में सांचेज बनला ऐतिहासिक पहिल नास्तिक प्रधानमंत्री बिना बाइबल के शपथ ग्रहण केलनि। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। बाकी समाचार। नेपाली कांग्रेस के नेता सब स्वास्थ्य क्षेत्र में देखायल समस्या समाधानक लेल प्रयास करब प्रतिबद्धता जनौने छथि। जनकपुर में काल्हि कांग्रेस के भ्रातृ संगठन नेपाल स्वास्थ्य कर्मी संघ के धनुषा जिला कार्य समितिक 5म अधिवेशन में सहभागी नेता सब मानव जीवन संग जोड़ल स्वास्थ्य क्षेत्र में सुधारक लेल दबाव देब बतौने छथि। ओ सब स्थानीय सरकार के सशक्तिकरण क क प्रदेश सरकार के कमजोर बनेबाक षड्यंत्र भेल आरोप सेहो लगौने छथि। कार्यक्रम में पार्टी के धनुषा जिला कार्य समिति के पूर्व सभापति राम सरोज यादव देश उल्टा तरीका से चल खोजि रहल आरोप लगौलनि। अखन स्थानीय तह में चाहे स्वास्थ्य कर्मी हो, शिक्षक हो, कर्मचारी हो, अंत संत केकरो आगे सर्वे क दै छै बिना ऐन कानून के, बुझाइ छै हमही राजा छी। समस्या छै से बात नहीं छै, ककरो आगे हाजिरी नहीं होबऽ दै छै, ककरो कहै छै हम तलबे नहीं खुआएब। ओ एकटा सरकार छथिन सरकार। हमरा सबके संविधान में की लिखल छै, खास कर प्रदेश में एक लाइन संविधान में प्रादेशिक कानून को तहत में रही स्थानीय निकाय काम करवाई करने छै। अब बताउ सब आके बजट पास कर किछु कानून सब बहुत स्थानीय तह बना लेलकै, अखन धरि प्रदेश में कानून नहीं बनल। कार्यक्रम में उपसभापति संतोष यादव स्वास्थ्य कर्मी बहुतो समस्या भोगैत आयल कहि कऽ स्थानीय तह में देखायल समस्या समाधान के लेल दबाव देबऽ स्वास्थ्य कर्मी के आग्रह सेहो केने छलथि। अधिवेशन में करीब 300 स्वास्थ्य कर्मी सहभागी छल। अधिवेशन काल्हि नया कार्य समिति सेहो चयन केलक अछि। नेपाल प्रजापति संघ धनुषा के नया कार्य समिति चयन केलक अछि। काल्हि एक कार्यक्रमक बीच नया कार्य समिति चयन कयल गेल अछि। नेपाल प्रजापति कुम्हार संघ जिला कार्य समिति धनुषा निर्वाचित भेल अछि। शनिदिन तिरहुतिया गाछी में एक कार्यक्रम के आयोजना कर नेपाल प्रजापति कुम्हार संघ जिला कार्य समिति चयन केलक अछि। डॉक्टर श्री कुलदेव पंडित के प्रमुख आतिथ्य तथा संघ के पूर्व अध्यक्ष रामविलास पंडित के अध्यक्षता में भेल अधिवेशन से जिला कार्य समिति चयन भेल अछि। अधिवेशन से श्री मणिराम पंडित के अध्यक्ष बनाओल गेल अछि त उपाध्यक्ष में श्रीमती पूनम देवी पंडित चयनित भेल छथि। तहिना सचिव में श्री किशोर पंडित, सहसचिव में घूरन पंडित, कोषाध्यक्ष में भोला पंडित चयनित भेल छथि। सदस्य में रामवृक्ष पंडित, शंभु पंडित, रामलाल पंडित, योगेंद्र पंडित, राम आशीष पंडित, किरण देवी पंडित लगायतक छथि। कार्यक्रम में संघ के केंद्रीय सदस्य श्री ईश्वर पंडित, राम जन्म पंडित, केंद्रीय उपाध्यक्ष श्री राम सागर पंडित लगायतक उपस्थित छलथि। पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव नेपाल के सामाजिक आ भौगोलिक विविधता अनुसार व्यावहारिक शिक्षा में ध्यान देबय पड़त बतौने छथि। काल्हि राजधानी काठमांडू में आयोजित साहित्यकार एवं संस्कृतविद कुलचंद्र कोइराला के 25वीं स्मृति सभा में पूर्व राष्ट्रपति यादव नेपाल के भू राजनीति आ जातीय विविधता के पर्याप्त जानकारी सहित के शिक्षा प्रणाली विकास करऽ पड़त के धारणा व्यक्त केने छलथि। भू राजनीति आ जातीय धार्मिक तथा सांस्कृतिक विविधता के ज्ञान के कमी से नेपाल में रहवला सब नेपाली नेपाली बीच स्थान विशेष आ जाति जाति विशेष के दृष्टि द्वेष फैलत कहि कऽ ओ सामाजिक आ भौगोलिक विविधता के ज्ञान देबऽ पड़त बतौने छलथि। म के भन्न चाहन्छु कि यति विधाहरू छ, यति फिल्डहरू छ, तर बच्चाहरूलाई स्कुलमा र 12 क्लाससम्ममा सम्म ज्योग्राफी चाहिँ राम्रोसँग र हिस्ट्री, देशको तपाईँको कल्चर, सारा कुरा उसले जस्तो हाम्रो देशको विविधता छ त्यस्तो हाम्रो समाजको विविधता छ, भूगोलको पनि विविधता छ, सामाजिक विविधता छ। त कम्प्लिट एउटा मानिसै बन्न सक्दैन। सम्पूर्ण मानिस बन्नको लागि, एउटा कम्प्लिट नेपाली नागरिक बन्नको लागि पुरै चाहिँ कि देशको चाहिँ ज्योग्राफी, जो देशको हिस्ट्री, देशको पोलिटिकल हिस्ट्री र देशको समाज चाहिँ कि नबुझ्यो भने सायद तपाईँको यो समाज अगाडि बढ्न सक्दैन। आज राजनीतिमा मान्छे आउँछ तर उसलाई तपाईँको के भन्छ कि तराईको बारेमा ज्ञान छैन, तराईको मान्छे आउँछ उसलाई हिमाल र पहाडको बारेमा ज्ञान छैन। म त्यसै भनिरहेको छैन मैले। 23 सालमा एमएससी कर्नाटक विश्वविद्यालय पुरा गर्नुभएको थियो र विद्यालयको त्यस्तो विभिन्न ठाउँहरूमा ओ विकासक नाम में तराई आ भीतरी मधेश में पर्यावरण में हानि नोकसानी पहुंचाबय वाला काम भ रहल कहि कऽ चिंता सेहो व्यक्त केलनि। फास्ट ट्रैक आ निजगढ़ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल बनेबाक क्रम में बड़का संख्या में गाछ कटानी भेल में चिंता व्यक्त करैत ओ प्राकृतिक सुंदरता के संरक्षण आ संवर्धन में लागबाक चाही में जोर देने छथि। कार्यक्रम में कुलचंद्र कोइराला राष्ट्रीय पुरस्कार कवि रमेश खकुरेल के प्रदान कयल गेल अछि। ई पुरस्कार के राशि 25,000 नगद रहल अछि। तेना कऽ शिक्षा क्षेत्र में योगदान पहुंचाबय बाबत प्राध्यापक डॉक्टर सुरेश राज शर्मा, साहित्य तथा समाज सेवा में योगदान पहुंचाबय बाबत पार्थव मणि भट्टराय के कोइराला समाज सेवा 2075 प्रदान कयल गेल अछि। कार्यक्रम में पूर्व राष्ट्रपति यादव कुलचंद्र कोइराला स्मृति ग्रंथ स्मृति आ दृष्टि के लोकार्पण सेहो केने छलथि। समाचार में पुनः से किछु देर व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद महोत्तरीक बिघी नदी में आबय वाला दूषित पानी नियंत्रण के लेल सदन में आवाज उठायब प्रदेश सभा सदस्य सुरीता शाहक प्रतिबद्धता। आ स्पेन में सांचेज बनला इतिहास के पहिल नास्तिक प्रधानमंत्री बिना बाइबल के शपथ ग्रहण केलनि। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत अछि। बाकी समाचार। प्रदेश सभा सदस्य सुरीता शाह महोत्तरी के बिघी नदी में आबय वाला दूषित कारी पानी नियंत्रण के लेल सदन में आवाज उठा प्रतिबद्धता जनौली अछि। लोहारपट्टी नगरपालिका वार्ड नंबर 4 खुट्टा में पड़य वाला गेरुका मेला के व्यवस्थापन देखऽ पहुंचल सांसद शाह दूषित पानी में सेहो श्रद्धालु सब नहा पड़बाक बाध्यता देखलाक बाद एहन प्रतिबद्धता जनौली अछि। धनुषा के महेंद्रनगर स्थित एवरेस्ट पेपर मिल के सर्वोच्च अदालत 13 वर्ष पहले दूषित पानी नदी में मिलाबऽ नहीं सकऽ के आदेश देलाक बाद व्यवस्था करैत मिल लगातार दूषित पानी नदी में मिलाबैत आबि रहल अछि। सांसद शाह अदालत आ कानून सबसँ ऊपर भेलाक कारण तत्काल मिल के पानी नदी में आबऽ सँ रोकऽ आवाज उठेबाक प्रतिबद्धता जनौली अछि। एम्हर गेरुका मेला में लाखों श्रद्धालु सहभागी भऽ रहला सँ गेरुका पड़ोल स्थान लगायतक धार्मिक स्थल के प्रदेश के धार्मिक पर्यटकीय स्थल के रूप में विकास करऽ सेहो सदन में प्रस्ताव लऽ जायब ओ बतौनी अछि। दलित तत्मा समाज नेपाल के नवनिर्वाचित पदाधिकारी सब शपथ ग्रहण केने छथि। जनकपुर में काल्हि भेल कार्यक्रम में दलित तत्मा समाज के नवनिर्वाचित पदाधिकारी सबके शपथ ग्रहण कराबऽ के संगे प्रमाण पत्र देल गेल अछि। देश सांसद प्रमिला दास तत्मा समुदाय के प्रत्येक जिला में संगठित भऽ कऽ राज्य अधिकार देबऽ पड़त समय आबि चुकलाक कारण आवाज उठाबय पड़त बतौने छलथि। ओ पहचान आ अधिकार स्थापित के लेल शिक्षा आवश्यक रहल सेहो बतौलनि। समाज के रौतहट अध्यक्ष राजकुमार दास संविधान में दलित प्रति रहल विभेद के अंत करऽ के लेल संघर्ष के आवश्यकता रहल बतौलनि। कार्यक्रम में मुस्लिम राष्ट्रीय मुस्लिम संघर्ष गठबंधन धनुषा के प्रवक्ता सजीद हुसैन, संस्थापक अध्यक्ष पंचलाल दास, नवनिर्वाचित अध्यक्ष राम आशीष लगायतक विचार रखने छलथि। गत चैत 23 गते तत्मा समाज नेपाल के राष्ट्रीय महाधिवेशन 51 सदस्यीय कार्य समिति गठन केने छल। समिति में 12 जिला के तत्मा समुदाय अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। पेड्रो सांचेज स्पेन के नया प्रधानमंत्री बनल छथि। स्पेशलिस्ट पार्टी के नेता सांचेज नास्तिक भेलाक कारण बिना बाइबल के शपथ ग्रहण केने छथि। स्पेन के प्रधानमंत्री बाइबल बिना शपथ ग्रहण केने ई इतिहासिक पहिल रहल अछि। एहिसँ पहिले प्रधानमंत्री मरियानो रखाया के पीपुल्स पार्टी भ्रष्टाचार मुद्दा में फंसलाक बाद विपक्षी सोशलिस्ट पार्टी के तरफ से सांचेज अविश्वास के प्रस्ताव दर्ता करौने छलथि। आधुनिक स्पेन के इतिहास में रखाई एहन पहिल प्रधानमंत्री छथि जिनका अविश्वास के प्रस्ताव हरा कऽ पद त्यागऽ पड़ल अछि। नया प्रधानमंत्री बनल सांचेज संसदीय कार्यकाल के बाकी 2 वर्ष स्पेन सरकार के नेतृत्व में सम्हारऽ लागल छथि। सांचेज के पार्टी केवल 1/4 सीट सहित संसद में अछि। हुनका आरो 6 दल के सांसद समर्थन केने छथि। आगामी हप्ता ओ मंत्रिपरिषद विस्तार करता बताओल गेल अछि। अंत में हेडलाइंस पुनः एक बेर। गेरुका नहा गेल बालक के नदी में डूबला से मृत्यु, बालक भारत बिहार के रहल। धनुषा कुर्था में अंश पंडाक विवाद उग्र रूप लेलक, अपने भैया के बान्हि कऽ पीट पाट कऽ औंठा छाप कराओल गेल। धनुषा के बटेश्वर में बीपी विचार समाज के सभा संपन्न, बीपी के विचार में चलऽ पड़त वक्ता सभक जोर। पार्टी वरीयता में अन्याय भेल, नेकपाक वरिष्ठ नेता खनालक उपराग, पार्टी भीतर न्याय लेल संघर्ष जारी राखब कथन। आ स्पेन में समाजवादी सत्ता, सांचेज बनला इतिहासिक पहिल नास्तिक प्रधानमंत्री, बिना बाइबल के शपथ ग्रहण केलनि। बेस्ता अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।